सुनू तऽ दोस्ती यानी अहाँ देखऽमे एते निमन छी, अहाँके दोस्तके मानदान नहि करियै किया आँय? के भन्नु, मलाई नि यो घरमा सबै काम गराउँछ, मलाई कोही माया गर्दैन। आए दोस्ती सब घरके काम तऽ अहीँ करै छी, उ सब केना नहि करी अब? आँय दोस्त, अहाँ अथी नहि करियै माया देला किया? किनकि यो छैन मेरो साउतिन। ए, कथी करै छी यहाँ? नहि दोस्त, नहि कथू करै छलियै। दोस्त, एते बके महल छोड़ के आम गाछी के नीचा कथी करै छी अहाँ? अय हवा बढ़िया बढ़िया आबै छलै, गुप जी खा लगे द्वारा एतऽ चलि एलियै। तऽ तऽ हवा आबै छै तऽ पंखा चला लेती। पंखा के हवा भी गरम अभी है। तऽ दोस्तिनी के हमरा घरवाली के लइए के घूमबे अहाँ? नहीं नहीं, हम कहलियै एतऽ छी दुनू कोई बैठे रही। अच्छा, कनिका घूम ले लो, कोई दिक्कत ना। हाँ। ठीक है, अहाँ जाओ कि हमें दोनों प्राणी जाओ? नहीं नहीं, जाओ अहीं दुनू प्राणी। हमें दोनों प्राणी जाओ। हाँ, जाओ। एनी आते आओ। दोस्ती कते मस्त है, हमर दोस्त के दिमागे नहीं है, बुझाय हमरे ध्यान दिए पड़ते। अगे करनी या के तोरा दिमाग न दिमाग न उतर कहै छी लबरा घर ल लबरी बसे तै लबरा के पगड़ी खसे। दोस्त जोरे तू कला बतिया छै हमरा के? त कुरा कानी गरिरहेको थिएँ नि। पूरा कहानी भाना भनावल करै छै तू सब। सोध्नु त त्यसको सँग मैले के भन्नु त्यसलाई? पूरे भनते भनते आदमी बिगड़ जाइ छै। बिग्रिहाल्छु भने तपाईँले के हुन्छ? तपाईँ त मेरोसँग माया गर्नु हुँदैन नि। न माया करै छी हम। होइन। माया जे न करती तो तोरा अपना जोरे रखती घर में हम। हजुर त बङ्गालीले माया गर्नुहुन्छ नि। दे हेरो हेरो, बंगलनिया मेरो पहिलो श्वास नहीं छ त उ सँग माया गर्नु पर्छ मलाई। त उसैसँग गर्नु न, मलाई किन यता ल्याउनु भयो? आ तिमी छोटी सानी त तिमीलाई पनि माया गर्छु, राम्रोसँग बस न त छोरा सबके चक्करमा पर्छ। आइ के बाद जे देख लेलियो केटाहरूसँग कुरा गरेको त गर्दन में रस्सी लगाएर बढ़ाइदिन्छु सिधे। ए, अब म बुझेँ, हजुर मेरोसँग माया गर्नुहुन्छ। माया गर्नुहुन्छ। भन्नु न। कई बेरी कहियो, कई बेरी। अभी जो मत सनकल हो घर में तो दूर हो, चाय लेके आ। त्यसो भए मलाई घुमाउन लाग्नु न। देखली, लेडीज से दू दू बात हंस के बतिया लो तो घूमे ले चलो, होटल में ले चलो। अभी हम कहीं ले जाके मूड में न छी तोरा, बोले अभी कनिका देर अब हम सोचबो, हमरा भऽ गेलो बेसी टेंशन। प्लिज हिँड्नु न। प्लीज उलीज कदू न अभी। ए बुढा, यता सुन्नु न, म पनि चाहन्छु त्यो बङ्गालियालाई जलाउन, हामी दुईजना घुम्न हिँड्नु न। देखो तो हो भगवान, ऐसे बढ़ के केकरो विपत आते। हमर घर वाली खोले के कह रहल कि ओकरा जराबे चाहे छी के दोसर मर्दावा जे रहतौ दू टुकड़ी काटि दितौ अभी तोरा, बुझली? तपाईँ लाग्नुहुन्छ कि म फेरि ले जान्छु जाऊ उसँग घुम्न? ले जाऊ तोरा एक दिन घुमाबे, टेंशन कला त ले। हिँड्नु न। राज बिराज जेबही? बस बस जाइ छी वहाँ तक। जान्छ। चल न त टिकट कटा ले। ठिकै छ, त्यसो भए तपाईँ टिकट कटाएर ल्याउनु अनि भोलि जानु। हाँ ठीक, भोलिए चलो भोलिए। ल हुन्छ। खुश छे ना? धेरै। गाना सुनो, एगो गाना सुनो। गाना आउँदैन मलाई। ल म त्यसो भए चिया पकाएर ल्याएर छु। जो जो आप कथी करियो। ल ल बस्नु, म पकाएर ल्याएर। गानो एकरा से सिखैले, कुट्टू मार कुट्टू सुपारी दाना, एकरा से ओहो न होइत रहै छै। कथी हम कहू, ला चाहिए ला। सुन ना अरे बारनी, कॉफी बनाओ आज, कॉफी बनाओ, मूड चेंज हो गया। ए हुन चला, आनंदो के एगो अलग सीमा है कि आ पूरा मस्ती में झूम रहा है। स्वामी जी, कुछो लागि तऽ नहि गेलै है। ए my चले ले। अरे कुछो लागि तऽ गेलै या? ना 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 ना, कहे ना। स्वामी। हाँ बोलो। आज बड़ा खुश बारा, का बात बा? ना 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 ना, कॉफी कह दे कनी बनावे के कॉफी। के ए छोटी को बोल दिया एक गिलास कॉफी लाओ। देखिए अम्मा जी, फिर से अगर मन बदलता, कोनो जरूरी नहीं कि सौतीन के हाथ के कॉफी पिए के हमार अरे। हाथ बा। फेर ओहिमे जे जंतर मंतर मारि के पिया दो तऽ नीक होतौ। उ बात नहीं खे अम्मा जी, तंतर मंतर मारी ना तो हम तो उधर जान लेब, लेकिन फंसा दे तो साली तो उ दोसर बात बा ना। हे ये न सुन, बेसी दिमाग नहि लगो ओकरा पछाड़ी, बुझले कि नहि? अपन काम से मतलब रख। सुनी जी। हाँ। हम बना देते बानी, ओकरा हाथ के पिए के कोनो जरूरी नहीं है, ठीक बा? ठीक है, शाम में तुम बना देना। अभी शाम तक- के नहीं, अभी बनाएंगे ना। अभी वो रेडी कर दिया, क्यों वेस्ट करेगा दोबारा? हाँ, बेस्ट हुआ तो हुआ। ठीक है, तऽ कहियो कन्या, ओकर हाथ के पीना जरूरी है। एगो बात तू हमरा उपाय दे माई, ग्रह है एकरा दुनू के मिलती केना? कहियो नहि मिलतै। कहियो न मिलते? नहि, एहि जन्म में तऽ नहिए मिलतै। तोरा से न मिलतू से बात कह न, केना न मिलती? तपाईँ कफ कॉफी आयो। अरे बाप रे, धेरै तातो छौ। स्वामी जी, हम हाँ। का कहने रही? कॉफी नहीं खे पिए के बाद तो नहीं खे पिए के बाद। यो कॉफी तिमी खाइ हाल। किन? अहिले नि त तपाईँ भन्नुभयो म कफी खान्छु। ए कुरा मेरोसँग बुझेन। माया गर्नु हुँदैन। यी दुईजना आयो बङ्गालनिया, खान दिँदैन मलाई। आ तिमी खाऊ आ भोलि म तिमीलाई घुमाउन लग्छु। अच्छा ठिक छ, गइरहेको छु। ले भेलै न खुश, भेलै भन न खुश? भन भगा देले। अब हमरा कहत अब घर हम में बनावे जात। घर में एते आदमी छे, कभी हमरा भूखे लगिया प्यासे लगिया आ डेली तू सब झगड़े करी छे, भूखले सहिया के मर जाओ। देखी एकटा बात सुन ले, हमर बंगलिनिया जा तक घर में रहतो तो वहे बना के देतो अपन हाथ से, आ नहीं रहतो तब बलू बनबै है, बुझले कि? हमरा कथी चाहिए माय? टाइम टेबल पर खाना पीना आ 2 कप चाय पी छी। ले जा जा जा, कॉफी पी दे, बना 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 बना, एना कर हे, चाय बनो, चाय। ठीक बा। चाय तोरा हाथ के कॉफी न निमन लगे छौ, चाय निमन लगे छौ के ओना परनिया कॉफी दामी बनाबी छे, तू जे कही माय। तो भेले भेले बेसी गुण नहीं गा, हमरा पितल हर दे तो कॉफी के जे उ हम फेकिए देबो न नचा। ना ना, कॉफी कॉफी के चीनो बड टेस्ट करी के my. हमरा नहीं हब टेस्ट करेगा फेस्ट करेगा, बुझलिए कि नहीं? कनिया कनिया आदि थकुच के दिहा। हां दे देब आदि, हमर बात कला न बुझै छै, हमरा जाय दे न काठमांडू, हमरा न मन लगे छौ। ए काठमांडू ये न सुन, हम कथी कहै छौ, कहलकै गाम हँ। पर एगो घर बना ले आरो काठमांडू वाली के लादी त फेर राखबी कत, ओत दुइटा रूम हो। हम तोरा कहै छौ कथी 40,000 सैलरी करतौ अभी के युग में नेपाल में 40,000 सैलरी के देती गे? आ ओत से तू बहु उठेने अभी त तो तोरे न फायदा होतौ गे माया, ओना ओहन कर्म आब करबू न कला दू दू गो में फंस गेल छी, भगवान के है जानकारी। त उहे तो दिमाग तो अखनी, लेकिन हम नहीं जा देबो, कनी दिन रुक। कनिया देखो त कते नीक मौसम लगै छै, कते नीक वातावरण लगै छै टोला के। आसे आसे अम्मा जी, हमरा कथी मन हुई है, एकर जे बम बम के दोस्त जे घर बनेने छै ने, ओकर साइड में जमीन ल के चट्टे घर बना देती। हाँ अम्मा जी सुनी ना, हाँ। रवा ओनी देखिएगा खेत पथार, आ हम जात बानी भरनिया बानी, फिर से कुछ मिला के खिया दी तो फिर गड़बड़ हो होते जाए। होते यानी तू नजर राखी बुझल, हम घूमने अबै छी। अरे आज म तिमीलाई घुमाउन लगिरहेको छु, कस्तो लागिरहेछ? एकदमै रमाइलो लागिरहेछ मलाई। त मलाई थाहा छ कि लेडिजहरूलाई घुम्नैमै रमाउलो लाग्छ, रमाइलो रमाइलो। ल अब हिँड्नु हामी दुइटै घुम्नको जाऊ। लागि। ए कत कत घुम्नको लागि गइरहेको छु। का बोलत बाबू? हिँड्नु न छिटो, यस्तो कुरामा किन लाग्नुहुन्छ? रुक ना बोलबा, कहाँ जात बारा? चंद्रमुखी चंद्रमुखी तुम गुस्सा नहीं हो, तुम मुस्कुराता है तो अच्छा लगता है यार। वो हमको भी पता है, अभी कहाँ जा रहे हो आप वो मुझे बताइए। अभी अभी थोड़ा इसको घुमा के लाएगा दोस्त। कोई जरूरी नहीं, चलो। ए हिँड्नु छिटो। ए, थोड़ा इसको घुमा देगा तो अच्छा लगेगा। दूर रह के बात करना। के गर्छ? अच्छा एक मिनट। हाय नहीं नहीं, अरे साला तुम पागल है क्या, बार बार इसको बनाएगा तुम? ये चार दिन दोस्त दूसरा दिन मैं तुमको घुमाएगा। क्या? छाड्दिनु, म गइरहेको छु एक्लै। अकेले जाएगा? हाँ। अरे मेरे को जाने दो उसके साथ यार। जरूरी नहीं, चलो चंद्रमुखी तुम मेरा बात समझो, मेरे को जाने दो। कोई जरूरी नहीं है, ठीक है चलो घर चलो। अरे यार तुम मेरा बात नहीं समझता है। हम नहीं समझेंगे। मेरे को डाउट हो रहा है। काहे समझे हम बात, चल चुपचाप। एक काम करो मेरे को जाने दो। रउआ के बात समझ बन के चली ना, दिमाग खराब मत कर। वो आबि रहल है, बुझाइ छलै हमरा दोसे जोरे चलि जेतै। चल ले लिया। बुझाइ छलै यहाँ नहीं अबै, बम बम दोस्त जोरे चलि जेबै, लेकिन चलि एलियै। हाँ, चलू न चलू न। मलाई थाहा थियो कि त्यो बङ्गालीले मेरो बुढाले आउन दिँदैन, त्यसैको लागि म तपाईँ पनि यहाँ पर्खिनको लागि। चलू चलू। ए कस्तो हिँड्नुहुन्छ दोस्त, हात समातेर हिँड्नु न। हाथ पकड़े दोस्त ने। हाँ। हाथ पकड़े छी त कहियो छोड़ब नहीं, ई बात समझ लियो। ए कस्तो मजाक गर्नु भएको तपाईँ? यस्तो यस्तो मजाक हुन्छ। चलू चलू। कन्या कथी सोचै छ? आय बोलै छ कहाँ? कथी सोचै छ? आय कथी सोचै छ? My का कहत रहली हम कि कल न उ पढ़निया नहीं खे। हाँ। उ हमार मर्द के लेके जात रहे घूमे खातिर, हमके बहुत टेंशन होता। अगर फिर से मोहनी मंत्र मार दी पहरनिया स्वामी जी पर तो हमार बात न मानी न, यही कारण से हमरा बहुत टेंशन होता। ई छोरा बुझाय सुधरे वाला नहीं छे, एकरा समझाबो बुझा पड़ते नीक से। जैसे पढ़ने बोला था घूमने के लिए, जैसे ही निकल जाता घूमने के लिए, एक बार पूछबो न करता हमरा से। अरे तू केना जा देलक ओकरा घुमै ल? कहाँ गइल अम्मा जी, हम रोक देली, पढ़निया अकेले गइल रहल। ए त त ठीके छै, भनर रोकि देलक बुझलक कि नहि? अहिने कतौ देखैत रहै जाइत नि चट्टा अंगरा दे, बुझलक कि नहि? हाँ वो जे सोची न कबो पूरा न हुआ हमरो न गेलै छोरा कतऽ? हमके का पता? पढ़नियो के नहि देखै छियै। घर में होई। स्वामी जी स्वामी जी आय एताई ना। अरे कथी हो मन मतलब में आय कथी कहे सुतल रहलियै टेंशन में सोचित रहलियै। कथी सोचैत रहल टेंशन में आय? हम कहै छियै आब दू बंगलिनिया सन तकबे तब तकबे, लेकिन पहरनिया तोरा फेरो मन मोहि ले हो आय। देखी प्यार हम अपना घरे वाली जेठकिए से करै छी। अब बियाह कऽ के ले आयल छी छोटकी के आ छोड़ि देबै एनी ओनी जतै, काल्हि भेलै कुछ हो जतै, केकर इज्जत प्रतिष्ठा जतै से कह। ताहि लेल उहे बात रहलियै सोची बुझले। अब घरे वाली है ना गे तो राखे तो पड़ते मिला के हमरे। काल्हि के दिन में कहीं केकरो लेके भागिए गेलै तो कथी कहती लोग, सप्तरी वाली के छोटके पुतहु भागि गेलै, केकर इज्जत जतै? से तऽ ठीके कहै छी रे बेटा। तो ओहि लए जाइत रही जरे तऽ रोकि देलक हमरा जेठकी। हमके नइखे नीक लागल तऽ हम का करी? अरे ये न सुन, हम कहै छी कि अखनी गेलो ये कतऽ से देखै नहि छियौ। पहरनी ए दार्जिलिंग ले, केकरो हौ ध्यान कहाँ गेली न गेली, केकरो हौ ध्यान? तऽ हमही ध्यान देबै तऽ हेतै कि तू ध्यान देबी? हम अभी छुबू ले कनी बाहर से ओकरा देख ले कहाँ ही न है। हो तऽ दिया देख के का ई रोज रोज के नौटंकी नहीं, रह सुनो न, हम कथी कहै छै, मानि कऽ चल बियाह शादी ओकरो करि के लेना छै ने, प्रेम तऽ तोरे से करै है, ओकरा कनि कम से कम ध्यान दे दे, कतौ उड़ेर तुड़ेर जे इज्जत रहतौ कनियो घर के आँय। ई बात तो ठीके बा। आ कते केहन केहन मर्दबा दूगो बियाह करे है बुझलह कनिया, कनि हिले मिल कऽ रह। का उ ससुर जी भी दूगो बियाह केले रहे, रुआ के ससुर लेके आयल रहे? नहीं तो हम नहीं लाबऽ देलियै। तो कैसे लागल वो हमार से? तो हमार मर्द के साथ रही तो हमार कैसे अच्छा लागे? नहीं तो आप कथी करबो, उ तो हमहूँ आबऽ तऽ भागि गेलै ओ नहि मर्दबा की लऽ के, हमर बेटा तऽ घरे एलै, एके गो बेटा है तऽ केना के भगा दियै कनि कह तऽ तू। जे मन में आवे रुआ सब से करे, हमरा नहीं मालूम बा कुछ। चट सिन पिता जाइत रहे। कथी करू, बंगलिनिए के कनि समझा बुझा के राखऽ पड़तै, पहरनिया तऽ हमर गप मानैत नहि रहे हे, छोरा ताकि के लातै तब ने। एउटा कुरा भन। कहू न। म हिजो तपाईँसँग घुम्न गएँ नि, मलाई धेरै राम्रो लाग्यो। अहूँ सँगे घुमऽमे हमरा बड़ बढ़िआँ लागल। एउटा कुरा भन। कहू न। हजुरको बिहे भइसकेको छ? स्त्री गेस करी दे केंका हमरा बियाह भेली कि नहीं भेल है। मलाई त लागिरहेको छ भइसकेको छ। जाओ दोस्ती ने आ गेस नहीं कर सकली हैं? के मतलब? अहाँके नहीं बुझाय अब हमर बियाह नहीं भेल, हमर बियाह भेल थी तो फोन नहीं आयल रहती हैं? ए यसको मतलब भएको छैन तपाईँको बिहे? नहीं नहीं हमर बियाह नहीं भेल त। ए बिहे भएको छैन भने बिहे गर्नु विचार छैन? छ अहाँ सन लड़की हमरा भेटती तो हम कऽ लेबी बियाह के। अनि म भेट्छु भने? त कऽ लेबी की। मेरो बिहे भइसकेछ तर पनि तपाईँ गर्नुहुन्छ? त अहाँ करबी त हम केला नहीं कऽ लेबी की आँय? म त गर्दिनँ। दोस्त अहाँ पर ध्यान देबे नहीं करे, दू दू गो बियाह केने हब, कथी करब हमरा जुड़े बियाह कऽ लू न।